आइ जे कोई औते सीधे घेट रेत देबै आ जते पैसा कौड़ी गर गाना हेतै सब लऽ लेबै आ भागि जेबै के बाजी। आइ देखै छी अबै तब आर कहाँ कोई अबै। ई तऽ लॉकडाउन है सारी तऽ सबके जान मारे के छोड़े। जहाँ कतहु भेल तहाँ लॉकडाउन बीचे में टपकि गेल। आइ मत कोई अब आइ छोड़बै नहि आइ। कत्ता लुद लुद बैठे छै रे, देखै छै रौदा कते। चल ना, आबि गेलै। कते टाइम लगतै आब? 2 घंटा आरो चलऽ पड़तै। आ दियौ। 2 घंटा आओर चलऽ पड़तै, चल। बाबा, 2 घंटा? तऽ ट्रेन बंद है तऽ हम कथी करियै? अपना आबादीमे तऽ बहुते हम प्रयास केलियै जे कोनो टेम्पू तेम्पू भेटतै कऽ लेबै। आब लॉकडाउने तेहन है तऽ लोक कथी कर? आ पैसो नहीं होते से। पैसा जे रहितै तऽ एहन नौबत होतै? कते नीक दिल्लीमे कमाइत रही। अभी मजबूरी भेलै, लॉकडाउन पड़ि गेलै तऽ हमरा सुन करऽ पड़लै ने। चलिते। चल रौदा यौ। चल ना। हबो नहीं चले, एकोटा पत्तो नहीं तिरमिराय है कनिको नहीं। आइ तोरा बेसी जोर दऽ देलियौ कैला से, बुझलही? कैले? आन दिना चलै छलऽ, कनिका काल गेली, कतहु गाँव भेटलै, रहि गेली। आब नजदीके है, 2 घंटा लगतै कि नहि लगतै तऽ पैरे चलि जायब। ओते कालमे कथी लए राति बितेबै? हाँ, सेहे तऽ। ओहि दुआरे आब कथी करै छी? अहाँके तऽ पहिले कहने छली कि लॉकडाउन होय वाला है, चलू चलू पहिले। हम जानै छलियै जे कंपनी बंद कऽ देतै। अल्लाह, ए लॉकडाउन हेतै तऽ काम नहि बंद हेतै? केहन बात करै छी अहाँ? काम नहि, 2 महीनाके तलब तऽ देने रहै आ तकरा बाद साफे बंद भऽ गेलै तऽ ओ कतऽसँ देतै? यौ, हमरा घर में छाला पड़ि गेल है। चल ने, गोर बचा बचा कऽ चल ने। धौओ कौड़ी रहितै तऽ की कहै छै। आब रेलवे चढ़े चढ़े दोसर रास्ता देखले नहि है। बात के थोड़े कोना हम ओजर करै छी से। हम कहैत रहि गेली कि लॉकडाउन होय वाला है, लॉकडाउन होय वाला है, चलू। तऽ कहली ए हमर कंपनी बंद नहीं हेतै। लेली अलुआ ठेंगा लेली, कंपनियो बंद भऽ गेलै आ तोरा तलब चलैत नहि जे है से बाट नहि सुझाइ हो तऽ तो हमरे पर फुचफुचाइते चल ना। चलबो कर रे बड़का बेकर। अहाँ तऽ अपना साथे साथे हमरो पेरलियै ने। तोरा हम कतऽ पेरलियै? तऽ ई पेरते छियै ने, बात नहि करलियै, मोजरे नहि करै छियै न तलब चल ने, बड़ मिललै। मोजर वाली छै। न से तलब जैते तऽ मिललै थोड़बे न होइ। कुछो अलुआ। तऽ नहि बेजा। चल चल चल, जल्दी से झटकार कऽ चल चल। या आबि गेलै। चलू ने, कनि एहिमे कनिके दूरा है, कनिके दूरा के एहिमे बाद से जाय है तऽ एहिमे से चलू ने। रो लिखे लिखे जाय के कोन जरूरी है? ले चल। तो लिखे लिखे जाय के ओकरा सहनता लागल। 4 दिन से पैरे चलते चलते। ले धरिए। ई धरू ने, हमरा भारी लगे। भरि रास्ता हम ढोलियो अखरी। ले धर। एक तऽ तते कपड़ा लो आयल है कि जाने गेलिए। हमर दुएटा साड़ी है, अहाँके कयटा कपड़ा है? आइ ओते भारी कहूँ रहल है। आ खेनाइ पिनाइ के चूड़ा नहीं है? चूड़ा है कहाँ? तुम चूड़ा के चूड़ा। चल ने, पैसो कौड़ी नहीं है। आब घरे जाइ छी, घर के झाड़ब पोतब। ते भारी है, हमरा पकड़ा। तऽ भारी है तऽ हम कथी करियै? भारी है, भारी है। चलहो काल में हल्ला करत, आबितो काल में हल्ला कर। तो कैला रे अपन ट्रेन पकड़ के चलि एले? हाँ, ट्रेन के पैसा देने छलियै। तऽ ट्रेन के पैसा नहीं तऽ तू ओहिना चलि अबिते ने। हाँ, ओहिना चलत। हमर ससुर के ट्रेन है। आ हमर बाप के कंपनी है जे मंगनी है तोरा ढौआ दऽ देतौ। से तऽ अपना तऽ तलब लिअ भेल ने मालिक से। आ मुँह लगाबऽ होबे ने करे है। मुँह कान हम भसका देब। भसकाउ तऽ केना भसकाबै छी? इहे जंगल में गाड़ि देब हम। गाँव चलि एलै, आब स्थिर से रह चुपे चापी। कथी गाँव चलि एलै तऽ कथी? शहर नहि जे माथ पर से नुआ खसै नहि छै। चल आगा चल। माथ पर से नुआ खसै नहि है। अपने माथ में नुआ लगा के केला नहि चलै छी, हमरा कहै छी से तो। बाप बाप जी। हमरा से नहीं हेतै। तोरे दर्द होय, हमरा नहि होइए दर्द। चलते चलते हमरा गोर दुखाइ छै। आ ओथी करे बा बाबू। बाबू बा। के छै रे? रुका, कथी सब छै बैग में? कैला? पर्स निकाला। कैला? पर्स निकाला कहै छै, निकाला पर्स। आइ गे। पर्स लाबा, बैग लेबै ने। कर। जल्दी से लाबे ने, काटि देबा। बैग बैग हुआ है, बैग ले ले ना। पर्स लाबा तू, पर्स काटि देबा। जल्दी ला गहना गुड़िया। गाना ने। छोड़ छोड़। हँसुआ छोड़। छोड़। हँसुआ छोड़ ना, हँसुआ छोड़, बजा रे। काट छोड़। तू कथी होइ छै रे? हैं? अरे, चोरी करबे? कथी होइ छै तो? कथी होइ छै रे? ओ रा, कथी होइ चोरी छै? करबे तू? एकरा का चल चल, पकड़ के बांध, पकड़ के बांध। कोना ने छोड़ चोरवा के। एकरा ला दोषी लाना। गमछा खोल ना, गमछा खोल ना, लाना। पकड़ो पकड़ो। एकरा दिमाग ही एकरा बा। काट छोड़। कैला छोड़तै? चोरी कैला करबै। छोड़तै? आँय? हैं, तोरे गाँव चलते में हम सब एली। चोरी। गया जल्दी से गिरा खोल ना। खुलबो नहीं करे केहन ओ गिरा भगवान। मारू ना, मारू ना, छोड़ू ना। देखबै छै ले, मारबो करे ना, ले हाथ बन। कहै छै छोड़ा। अरे चोरी करबे तू? आय बन। तोरा बुझा हमरा से चोरी करा सकबे तू? आय थाकल ठहिया छी तोरा, हम ढौआ दू तोरे ला कमा के लिया हैं? एक तो ढौआ नहीं तोरे तू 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 तोरे ला कमा के लिया कह ना। मरन मरन। कथी तू बुझै छी? जा रुक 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 ना, हे रुक ना। कथी भेलै? एकरा बोखार लागल है गे। हे कोरोना हो रहा, कोरोना हो। बेकार लागल। बस तो तो ई कैला चोरी कैला करै छै, जब ओथी लऽ कऽ मारै एलै ह। हम जाइ छलै, सबसे पैसा मंगै छलै तऽ कोई नहि दै छलै। गदहा कहीं के तऽ एना के रोड पर घेर कऽ तोरा ढोआ देता। से त एते डकैती भेलै, पुलिस पकड़ के ला जाता। सबके जाइ छलै घरे, गोर लगै छलै, कहै छलै पैसा दए लेबह दवाइ करबै के, तऽ कोई नहि दै छलै। तब लास्ट में हार के ई उपाय के लिए। देखी त आ मम्मी बाबा, पापा कहाँ हो? बाबू सब नहीं है। नहीं है। नहीं कोई। तो तू सही मन से कहते ना जे ढौआ दिया। से है त देखी हम सब अपने लॉकडाउन में फसल छलियै, कंपनी बंद भऽ गेलै, नहि खाय पीबऽ के अवस्था रहलै, तब पैरे आयल छलियै गोरे गोरे। अरे 4 दिन से हम सब लिखे लिखे चल के आबै छियै। हम वो पहले जाइ छलै काम कला ने, अभी लॉकडाउन के कारण से कामे नहीं बंद भऽ गेलै, निकालि देलकै काम से। काम से निकाल दे। सुन ना, सुन ना, सब लग में मजबूरी है ना जे तू चक्कू आए हमरा लागि जाए तो पूरा तो हसुआ तऽ कटि जैती। हसुआ से कटि जैती। नहीं गोर नहीं लाग बौआ। हम सुनो चोर तऽ। नहीं छियै। चोर नहि छै तू तऽ चोरिये के काज केले है ना? नहीं नहीं, रुक ना, चोर रुक ना, नहीं रुक ना। छियै। से तऽ बुझाइ छलै बेचारा चोर। सुनू ना। आय, एकरा बड्ड बोखार है। बाप रे बाप, सोचे धनधनाइ है। आ एकरा जे नहि जे सहयोग करबै तऽ ई फेर ई कतऽ जेतै, कथ कथ- कथी करतै? नहीं ककरो भला करबै तऽ नीके हेतै। सुने भाई, उठ। घर कतऽ हो? ई घर नहीं था, एने काम करे चले एने जतऽ रहै छलै ततऽ ही सुति रहै छलै, राति भऽ जाइ अपने छलै सब ततऽ सन ही। के पीड़ित है, एकरा लॉकडाउन में घेरा गेल है। एना करू, जा किछु रुपैआ है एकरा दऽ दियौ। सुन, ई ढौआ लऽ कऽ तो इलाज करा लियै, बहुते तेज बोखार हो, अखन कोरोना के समय है। डॉक्टर लग जेबै तऽ तुरंते कहतौ कोरोना है। यौ इतने पैसा बचल है, हम कहाँ छलै से पैसे नहीं छलै। अच्छा हो ना, दऽ दियौ ना, दऽ दियौ ने। 10 रुपया राखि लिअ, इहो दऽ 10 रुपया के बिस्कुट लऽ लेब, घरे चलि जायब। ले जो इलाज करोगा। हाँ दवाई लऽ ली है आ कुछो पावरोटी भी अथी दूध ला के खा ली। हाँ आ काम करिए, ठीक हो जतो तो आराम करिए, अखन बाद में काम मत। आ चोरी करबी फेनो? नहीं, हम चोर छेबे नहीं छियै। तहन देखी त बेचारा केते जाय दियौ, जाय दियौ, जाय जाओ दियौ। जाओ जाओ। आब चलू अपना सब आ हाथ में सैनिटाइजर तैनिटाइजर मारि लेब, के कहे एकरा की हेबै नहि है। नहीं है, सहयोग बच्चा करऽ के बड चाही ना। नीक छलै है बेचारा। चलू, नमस्कार। नमस्कार। ई लॉकडाउन के कारण अखन समाजमे एहन एहन घटना सब अबै छै, जेहन कि कतहु केओ फसल छै, ककरो सर्दी बोखार मन खराब छै, जकरा इलाज नहि करबऽके लेल पैसा छै। ओहन ओहन आदमी यदि इलाज करबऽ जाइ छै तऽ पैसा कतहु जबरदस्ती चुसा जाइ छै, बहुत खर्चा होइ छै। ठकि लैए आदमी। हँ तऽ ओहन ठगीमे अपने सब नहि पड़ू आ आ यदि ठगबो नहि करब। हँ, यदि एक दोसर ककरो देखै छियै एहन एहन समस्या तऽ ओकरा सबके सहयोग करू, जाहिसँ कि ओहो समाजमे बचि सकै आ समाजमे जी सकै। जते है जरूरी नहीं बहुते करू, जते अहाँ लहै ओहे ओहे अपन अपन हैसियत हिसाब से करू, से नहीं है कि बहुते करू से। आ मजबूरीमे लोकके जे छै जे हरेक कर्म करऽके लेल लोक तैयार भऽ जाइ छै। नीको आदमी चोरी करै छै, डकैती करै छै। अखन चोर डकैतके सेहो समय छै बढ़ि गेल, ताहि दुआरे एहन करी जाहिसँ कि चोर सब नहि अबै। चोर कतऽके तऽ अपने सर समाजके रहै छै, जकरा पास खायके लेल पैसा नहि रहै छै, दबाइके लेल पैसा नहि रहै छै, डॉक्टरो लग जाइ छै तऽ ओहो बेसी फीस लै छै। ताहि दुआरे अपने सब बचि कऽ काम करू। ओतने नहि यौ, जे किराना पसल जे जते है ओहिमे अहाँके 100 रुपैआके सामान आइ काल्हि 200 मे मिलै, तऽ ओहन काज नहि करब, जतेक ओहन सामान है ओतने मे दे। आ ओहि वलामे इहो छै लागू भेल जे यदि बेसी महगा बेचबै तऽ हमरा अहाँके सेहो समाजमे जे छै जे टॉर्चर होइ छै, बिक्री नहि होइ छै। मजबूरन बस लेलकै केओ, यदि पुलिस प्रशासनके कहि देलकै तऽ अहाँके ओहिसँ बन्हाइयो सकै छी। ताहि दुआरे सबके सामान्य दऽ कऽ तकरा बाद जे छै काज करी। जँ ई वीडियो नीक लागत तऽ वीडियोके सब्सक्राइब करब, लाइक करब, शेयर करब, कमेंट करब और बेल घंटी के जरूर दबा देब। हाँ दबा देब। एते कहैत नमस्कार।